नमामि मिथिला। बुची मुस्काए बहिना है बुची के मुस्की संग हम गाए बमना। पूत सपूत तकी धन संचब, पूत कपूत तकी धन संचब। जी हाँ, 1950 में भारत में गणराज्य के स्थापना भेल। ओहि समय भारत के समक्ष अनेकानेक चैलेंज छल, जाहि में थ्री चैलेंज के रेखांकित कयल गेल, जकर निदान लेल तय भेल छल जे भौगोलिक और सांस्कृतिक आधार पर समय समय पर कोनो राज्य के विकसित राज्य तऽ कोनो राज्य के विशेष राज्यक दर्जा प्रदान कयल जायत, जरूरत पड़ला पर पृथक राज्य के गठन हैत। एकर उद्देश्य छल जे समस्त राज्य के बीच एक प्रतिस्पर्धा हैत तऽ राज्यक विकास हैत। जखन समस्त राज्यक विकास भऽ जायत तऽ भारत के स्वतः विकास भऽ जायत, यानी भारत एक विकसित देश बन जायत। एकर जीवंत उदाहरण अछि महाराष्ट्र सँ पृथक भेल गुजरात, पंजाब सँ पृथक भेल हरियाणा, तऽ सम्प्रति के उदाहरण अछि तेलंगाना। ओही ठाम मिथिला के बात करी तऽ मिथिला के जनता अपना आप के ने सपूत साबित कऽ सकल ने कपूत साबित कऽ सकल। तकर परिणाम भेल जे मिथिला ने विकसित राज्य बनि सकल ने विशेष राज्य के दर्जा हासिल कऽ सकल। तखन कि मिथिला राज्य के माटि के उर्वरता के आधुनिक काल में अंग्रेज भाँपि चुकल छल। तकर फलाफल छल जे एतेक टा विशाल काय ब्रिटिश कालीन भारत में अंग्रेज भारत में कृषि अनुसंधान केंद्र लेल मिथिले के चुनलक। इतिहास गवाह अछि जे ब्रिटिश गवर्नर लॉर्ड कर्जन के नेतृत्व में 1905 में मिथिला में स्थित समस्तीपुर के अंतर्गत पूसा में प्रथम ARI agriculture research institute के स्थापना भेल, जाहि में हेनरी फिप्स अपन निजी कोष से $30,000 के अनुदान देने छलाह। 1911 में पूसा के ARI के कार्य सफलता से प्रभावित भ ब्रिटिश गवर्नमेंट एकर नाम IIAR imperial institute of agriculture research राखि देलक। तदुपरांत 14 वर्ष के गहन परीक्षण के उपरांत पूसा के कार्य दक्षता से खुश भ ब्रिटिश गवर्नमेंट 1919 में पुनः एकर नाम परिवर्तन केलक। आब पूसा के ARI विश्व में IARI imperial agricultural research institute के नाम से जानल जाय लागल। 1919 के बाद विश्व के लब्ध प्रतिष्ठित वैज्ञानिक पूसा यानी मिथिला में आबि रिसर्च करऽ लगला आ अफ्रीका, यूरोप, ऑस्ट्रेलिया, ब्राजील आदि में हरित क्रांति आनि देला। आब ई कहब अनुचित नहीं हैत जे विश्व में हरित क्रांति भेल तकर श्रेय मिथिला के पूसा के भेटल। 1934 में मिथिला के पूसा के ककरो नजर लागि गेल आ भूकंप में रिसर्च केंद्र के मुख्य भवन पूर्ण रूप से क्षतिग्रस्त भ गेल। 1934 के भूकंप के दुष्परिणाम के कारण ब्रिटिश सरकार 1936 में पूसा के समस्तीपुर से उठा दिल्ली में बसा देलक। 36 के बाद समस्तीपुर के पूसा मात्र एक सब स्टेशन बनकर रह गेल आ मुख्य कार्य दिल्ली में होमय लागल। 1947 के बाद भारत आजाद भेल। 1956 में दिल्ली स्थित पूसा के भारत सरकार द्वारा एक डीम यूनिवर्सिटी के मान्यता प्रदान कयल गेल आ समस्तीपुर पूसा के एक रीजनल स्टेशन बना देल गेल। एतऽ मैथिल द्वारा भारी चूक भेल, भारी भूल भेल जे अपन आवाज नहीं उठेलक। 3 दिसंबर 1970 में बिहार के तत्कालीन मुख्यमंत्री दरोगा प्रसाद राय द्वारा समस्तीपुर के पूसा के मुख्य भवन में राजेंद्र एग्रीकल्चरल इंस्टीट्यूट के स्थापना कऽ देल गेल। एतऽ पुनः मैथिल द्वारा भूल भेल जे पुनः आवाज नहीं उठायल गेल। 2016 में भारतीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी द्वारा समस्तीपुर पूसा के एक केंद्रीय यूनिवर्सिटी के दर्जा प्रदान कयल गेल। एतऽ मैथिल पुनः भूल के दोहराबैत फेर चुप रहि गेल, नहीं तऽ आइ समस्तीपुर के एक डीम यूनिवर्सिटी के दर्जा भेट सकैत छल। वर्तमान में समस्तीपुर पूसा यानी Rajendra Prasad central agricultural university में अंडर ग्रेजुएट के 6 कोर्स, पोस्ट ग्रेजुएट के 33 कोर्स, पीएचडी के 18 कोर्स संग एमबीए यानी भारतवर्ष में एकटा यूनिवर्सिटी अछि जे कृषि विभाग में एमबीए करबैत अछि, ओ अछि समस्तीपुर के पूसा। वर्तमान में समस्तीपुर पूसा के अंदर 6 कॉलेज अछि। Tirhut college of agriculture Dholi Muzaffarpur, college of agricultural engineering Pusa, college of basic science and humanity Pusa, college of home science Pusa, college of fisheries Dholi Muzaffarpur, sugar cane research institute Pusa. गौरतलब अछि जे कोरोना के एहन विकट घड़ी में समस्तीपुर पूसा के कुलपति डॉक्टर रमेश चंद्र श्रीवास्तव द्वारा प्रधानमंत्री केयर फंड में 27,14,770 रुपया के दान देल गेल। सारांशतः कांग्रेस और भाजपा दोनों दल अपन कर्तव्य के निर्वाह केलक। कर मिथिला आइ पिछड़ा अछि तऽ एकर जिम्मेवार समस्त मैथिल और मैथिलानी अछि जे समय पर आंदोलन नहि करैत आबि रहल अछि, जखन कि गाम सँ शहर तक मिथिला के और मैथिलानी के हजारों टा संस्था अछि जे प्रत्यक्ष रूप सँ गैर राजनीतिक अछि लेकिन अप्रत्यक्ष रूप सँ सक्रिय राजनीति में सम्मिलित अछि। जँ अहिना सोशल मीडिया में अपन झंडा गाड़ैत रहला तऽ निश्चित रूप सँ मिथिला के किछु टा नहि भऽ सकैत अछि, मात्र मिथिला के दैवे टा बचा सकैत अछि। तैं कहल जे पूत सपूत तऽ की धन संचब, पूत कपूत तऽ की धन संचब। धन्यवाद। गौरा तोर अंगना तोर अंगना, गौरा तोर अंगना तोर अंगना, बरज गुत देखल तोर अंगना। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot word press dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।